नहीं त लै त बन से के बनल खरीदते छै उ के खेतौ तोहर लाइ? तू एतऽ आबि कऽ जे छै से एकटा हमरा लगन दोकान लगन आबि कऽ तू दोकान लगेले हँ। तोहर रहौ ओहि कोना पर। देख हमर कटघार लग दोकान लगेने छै त जेना कहियो तेना भ कर हम त बुझला कि नहीं लगलियै हन, एतऽ हमर सीधे एतऽ उठा कटघार देबै एतऽ रहै। से सीधे हमर फेंक देबही? किया ने उठा देबै गे एको किया ने लाज उठा शरम देबै होइ छौ? बेशर्म आ तैमे। लग में बैसल आ हमरे लाय के बुराई करे है एहि पेठिया पर तू ओहि कोना पर लगबै छलही ने सैया दोकान? डाही आँय? कहीं के सैया डाही तोरे जे छै से मरि जेतौ सब। हमर गाहक भड़क लो त बुझ लिहा आ हमर गाहक भड़कतै तऽ हाँ। देख लिअ। अबै जाय जाओ लाय लू लाय एक नंबर मुरही के आबै जाउ, जखने आबै मुंह में जाउ। खेबै भूस लिअ भूसा अहाँ। के लाय रहि जेतै मुरही केना दै छियै वाह, वाह, वाह। बड़ सस्ते दै छै लिअ ने गे। केना दै छियै पहिले बोलै 70 छी ने। रुपए दै छियै। हँ हाँ। आ चचा तू केना दै छु लाइ अरे कथी ला मुरही के फेरी में पड़ल छियै बौआ अरे लेबे के है त बनल लाय लू एहिमे मेहनत के कोनो जरूरत नहीं है सुनू मेहनत ने के बुझलियै कि नहीं देखियो अपना हाथ से ही मुरही भुजलियै ना उ लाइ जे छै से नहि लिअ हाँ। केहन का हाथे जे छै से उ लाइ बनबै छै से जानै छियै हाँ हाँ मुँह नहि धोइ छै ने हरदम पछुआर आर सब देखियो छूछा करै देखियो छै जे निराश हाँ। के धोछिया ए, के बेला छिया बेला के छिया, सब विचार सब होय के सब विचार ये होय चुप रहिए का झगड़ा करै छियै हम हाथ ने कहाँ तू धोइ छियै तऽ। आँय? आ ई हाथ धोइ है ई हाथ धोइ झगड़ा है किया करै छियै अहाँ दाइ, दुनू ये देखै नहि छियै ए ये तऽ आबि कऽ मसुआल जे छै किया लै यहाँ लेबै आ मुरही लेबै मसुआल लू मसुआ मुरही लिया कुछो ना मसुआल दाइ, तऽ दाइ देखियौ झगड़ा तऽ करै देखियौ तऽ मसुआल छै देखियौ तऽ मसुआल छै देखियौ मेरा लाल खाली छू के देख लियौ जल्दी जल्दी आप बिका दे तो बाप रे बाप आबै जाउ, हाँ। मुरही लै जाउ, जाउ, ए काका लाइ आबै करना जाउ, लाइ करना आबै जाउ, हाँ, केना लाइ लै करना। छै, ये लेथिन ना बाप रे बाप, केना केते लेथिन से कहतथिन हैया, आब, आब, कन्ना बहुत दै सस्ते छियै। जे छै से आँय, मुरही कन्ना। भेटै छै। अरे ई लेथिन केना से कहो अरे लेबै ना एक किलो लेबै एक किलो क्या किलो लेबै एक किलो लेबै मुरही एक किलो लेबै देखियौ ने, 60 रुपया किलो लगा देबै उ लाइकी 60 रुपये हाँ। हाय बड महंगा है बड महंगा हो चचा हाँ, मुरही केना दै छियै ये मुरही 70 रुपये मुरही दै छियै लथिन काका बड़ जे छै से ने एकदम ताजा है, मुरही छै अपना हाथ से बता मिलल। भेल छी रे ई मसुएल मुरही है कतऽ मसुआयल छै 15 दिन पहिले लेल के खरीद के एखन तक बिक्री नहीं भेलै हन। रे इधर आओ ना चलिए। ताजा मुरही के बनेलियै 70 हम रुपया मुरही लै ला चाहे कम 70 रुपये का ले ले 40 रुपये किलो दऽ दू आ 60 रुपये दै छै हम लाय बनल बुझियौ तऽ देखिए तऽ बनल बनायल है काका एने शुरू शुरू चचा यो चचा कम दे तब लेम एते महंगा नहीं लेबै लाइ दाइ रुकना रुकना या बात कर धोछिया छियै के तो सामने होय गे के तो विचार होय गे हे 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 चला जिया कही के हमरा गांव भर कहबै छै गे गांव भर कहबै छै यो बौआ बस बस बैसू हम लेब लाइ 40 रुपये किलो चचा हम अपने लिए ले लेब 2-3 किलो काका उ लाइ जे खेम तऽ सोचि समझ कऽ समझै छियै कते जे छै से खराब छै हे उ लाइ। मौगी हैं? जे मन हो से कऽ देबहो हैं, सहिए कहि रहल छियौ तो की बुझा गे? आ तोरा की की बुझा बुझाइ छौ तोरा की बुझाइ छौ रे धोछिया कही के हमरा गांव के भर के नहीं देखी से हे झगड़ा ले हे झगड़ा झट के ओकरी से झगड़ा खाली करे है आइए बौआ आय आयो अहें दू गोरा के देखै छी पेठिया पर और सब्जी आर वाला कतऽ गेलै ए सब्जी वाला आर आइ जे सब छै से चलि गेलै सब्जी वाला सब चलि गेलै हँ तिला सकराइत जे काल्हि परसू न है ताहि दुआरे दोकान लेट तक लगेने छियै नहि तऽ हमहूँ सब लेबै तऽ लिअ नहि तऽ चलि जाइ छियै हमसब लेकिन हम केतनो सवेरे आबै छियै तऽ 2 से 3 गोरा के नहि देखै छियै पेठिया पर जे बाप रे, किया नहि रहै है कना सब्जी वाला के टाइम 4 बजे तक रहै है हम सब बुझलियै लेट से आबै छी तऽ देखै छी लाइ कम कर के लियौ कहलू हम तिला संक्रांति के कुछ मुरहियो सब लेब लाइयो सब लेब हैत तऽ तऽ लू आ ना नहि तऽ गुड़ हेतै तऽ गुड़ लऽ लेब अपन हमर बाबू बहू जे है अपना हाथ से मुरही के भुजने है बुझलियै आ हम गुड़ के चश्मी बना कऽ आ लाई हाथ से दाबि दाबि कऽ बनेने छियै हाथ से आयो ई तऽ बुझलियै हाँ। लेकिन तिला संक्रांति के है ना परसू आय तिला संक्रांति में हम खिचड़ी बनेतियै तऽ सब रंग के सब्जी सब लेतियै मटर सब लेतियै आय ई सब लेतियै सब खिचड़ी सहिए मिला के ने कहै देतियै छी, खिचड़ी किछो में नहि तब छै, ने सोहनगर लगतै रे काल्हि बिहाने खरीद ले परसू न है उ बट्टी जे असुलै छै ने तऽ ओकरा आर के ओतनी टाइम से ओतनी टाइम तक छलै हाथ हाथ इधर हाथ हाथ चमका के हमरा ले, कहाँ ले, केना ले, अथी इशारा कर हैं? धोछिया कहीं चुप के ले ले दाम ले दियौ ले सही सही कहू। ये दा ये लिया लिया दाम मुरही दियौ लिया सही सही कहू। लिया दो ये लिया कते हल्ला आउ, ले छोड़ा दाम ले दियौ छोड़ा सही ले कहू। ले लिया 40 रुपये दियौ मोल मलाई नहीं है हाँ कहबै तऽ 60 रुपया कह 50 रुपया दो खर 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 नहीं करू हे, हे, अपना हे, गाँव के हे। देखू अपना गाँव के देखै छी कथी अपना घर हाँ। के देखै छियै है, हमरा दाम दिअ ना एतऽ बाजार खसुआ के लॉकडाउन हमरा सबके तबाह केने है केना केना के चोरा के दोकान लगे छी ये। पुलिस बा देखतै तऽ मार के बेला दे अहाँ सब अहाँके झगड़ा के छै से बना लेब दाम लाइ। दियौ, सही से अच्छा, करू। चुप अहाँ के 50 रुपया दऽ देबै। हयै, हिनकर अहाँ माय छियै? है, हमर माय के रहतै? अरे माय नहि ई छियै। हमर बहू है, बहू। गे माय। आई रे बाप। हम तऽ कहियै पुतहु छियै बेटी। भेल अहाँ जा। सबके? आइयो अहाँ कहाँ एते उमर के या बहू अहाँ के नवकी लमेली? आय की बजै छै यौ? तऽ अहाँके एहिमे आश्चर्य के की बात है? आँय? देख कऽ हमरा आश्चर्य नहि बुझेतै तऽ हम केना बात कहै अहाँके? आय जा, ई हमर छठ सतमा बहू है कन। सतमा ई बहू भेल? हाँ। आइ रे 6 बाप। गो बहू केलू, 6 नहि टिकल, तऽ आखिरी में हम ई पछता ओ सतमा बहू बहू केलू। किया नहि टिकल? की कहै छी, बहुत बड़का दुख नामा है हमरा। दुख नहि ना बतायब अखन, हमरा लाइ दऽ दिअ, हम चलि जायब। नहि नहि, कहू ने दुख। देखियौ, अहाँ नहि दुख बतियेबै तऽ फेर बचबै हम केना? आय ये लाइ अरे लू, हमर जल्दी दिल के बात अहाँ केना जानबै? आय हमरा एते बड़का दुख है अखन, अहाँ कहै छी बता दिअ, ओ बतायब तऽ आओर हमरा छाती फाटि जायत। बुझियौ लाइ लू, तऽ जल्दी जल्दी चलू। ई अहाँके घर वाली एते चार चौकठ है देखे में हट्टा कुट्ठा, आय आइयो अहाँके दबदबाइए दैत होत। की करबै, की करबै आब? आय चलू, क्यों ना जल्दी झेल लाइ लै लू छियै ना, नहि? जल्दी चलू ना। अच्छा अच्छा, 50 रुपए दऽ हटो। लू जल्दी लू। हे, लाउ, हम लाउ, 40 लाउ। रुपए मुरही दै छी, लऽ लिअ ने यौ जा जा काका। जा जा, फोन आबि गेलै, काका। फोन आबि गेलै। आइ। हे, रुकू रुकू रुकू। रुकू, फाड़ा बोले दी। फोन आबि गेलै। जा, पिसिया साउस के फोन है ये ये। उठाउ ने, कथी कहै छी, उठाउ ने। हमरा गाँव के यहाँ जे है भड़का नहि अहाँ सकै खाली जे छी। छै से भड़का रहल छै। हेलो, हाँ सारू, किया कानै छी अहाँ? की कहलियै? पिसिया साउस मरि गेलै? की कहै छियै यौ? के मरि गेलै यौ? यौ कहू ने यौ। के मरि गेलै? ठीक है, हम आबि रहल छी अखन। के मरि गेलै यौ? कहू ने आबि यौ। रहल छी। यौ काका, अहाँ मुरही लऽ कऽ जाउ यौ। यौ लाइ यौ, लू के ना, मरि कथी गेलै लए यौ? खाना खिजै छी? यौ काका, सुनू ने, मुरही लाइ लऽ लू लेथिन ना। ने। नहि लाइ लेब, नहि मुरही लेब। से किया? हमर पिसिया साउस मरि गेल, अकर दीदी जे छलै। आइ रे बाप। हमरा को हम जाइ छी। या धोथिया आगा तू ही नजर गुजर लगा तुम्हारे तू नजर गुजर लगा आय। दे। ये दाई, ये लिया लिया। ये। ये हमर माय के अपना कथी कहै छी? तू एतऽ भेजली न लाइ ला? हाँ, आयल है लड़का वाला। ये दाई, ये। हाँ, आबै छै अभी अरे तुरंत। सुनू ने, बाद में बात करम, पहले लिया ने। ये रुकू ना, ये हमर लड़का कहलियै वाला 2 किलो आयल है, मुरही देख लेबै। ये दाई लाइ रे भैया ये। हाँ, लड़का आयल है के केहन है? हाय तऽ लड़का देखे लायल छै तऽ की हेतै? हाँ, तऽ आओर आबै खुशी छै के बात। जल्दी हम। ये दाई, ये। ये लाइ लऽ लू ना। हे, सुनू ये ने, लाइ ये। ये मुरही लऽ कऽ जाउ। ये धोथिया आगे तोरा चलते भेलौ गे। तोरा जे हमर चलते घर के तू भेलौ, भड़का देलही। तोरा चलते आँय? भेलौ, धोछा जे तोरा कहीं। नीक न होतौ। तोरा हाँ। नहि नीक हेतौ, तोरा जे हरहरी बाजा खसतौ। बाप रे बाप, जे हो जे छै से तखन से एकोटा गहिकी नहि आयल। एतऽ लॉकडाउन लागल यऽ, केना कऽ जे छै हमर घर परिवार चलत से नहि जानि। ओहो कहलकै कि जे हम 2 किलो मुरही लेबै, जे कहलियै ओहोसँ केना होके हेतै? तऽ साग सब्जी खरीदतियै रहै। तिला संक्रांति के दिन आबि रहल छै, हम की करबै से ते लो नहि लेले। लेला नहि लो तू। नहि लेले तू। लेला नहि तू। लो नहि लेले। लेला नहि आँय? लेला। जे नहि बेचलियौ तें दुआरे तो नहि बेचे देलियौ। बज्जर खस। धोथिया कहीं के हाय कटैत रहे, हाय ये हाय हमर मुरही कटैत लू, छलै। हमर मुरही लू। तोरा तऽ कहली जे हमर लाइ ले आँय? ले ले। हमर तऽ आइ ने काल्हि बिकबे करतै, बनबे करतै, तोहर तऽ कथी बने लेतै? रहै जोर से। मसुआयल मुरही, आँय? मसुआयल एतऽ मुरही। दनदनल बात लाइ किया लेतै धोथिया कहीं के?